जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन बहादुरपुर के जे रामनगर आईटीआई महिला आईटीआई छै वएह परिसर में जे बनि रहल छै software technology park of India, अर्थात बिहार के जे दोसर IT park बनि रहल छै तकरा मुआयना तकरा निरीक्षण करबाक लेल जे छै से हमरा सब एलहुँ हेँ। ठीक 1.25 साल पहिले हमरा लगैत अछि जे एहिठामसँ हमसब रिपोर्टिंग कऽ कऽ गेल रही और तखन मात्र जंगल छलै और किछु नहि छलैए, पानि ओहिमे लगैत रहै, ओहि तमाम तरहक चीजके जे छै से हमसब अपने सबके सोझाँ लऽ कऽ आयल छलहुँ हेँ। और ई जे छै से software technology park of India, एकरा एहि नामसँ जानल जेतै और ई भारत सरकारके जे छै से जे सूचना एवं प्रौद्योगिकी मंत्रालय छै तकरा अन्तर्गत जे छै से ई औतै और कुल मिलाकऽ जे छै से बिहारके ई दोसर अहाँके I T park हेतै और एकर निर्माणमे जे 9,28,85,309 टाकाके राशि जे छै से आवंटित कयल गेलै और software technology park of India electronic और सूचना प्रौद्योगिकी मंत्रालय भारत सरकारके अन्तर्गत जे छै से एकरा ई अबैत छै और खास कऽ एकर जे कार्य निष्पादन एजेंसी जे छै जकरा ई टेंडर देल गेलैए ओ national projects construction corporation limited Bharat सरकारके उपक्रम, अर्थात इहो भारते सरकारके जे छै से कोनो कोनो कंपनी हेतै, चाहे ओ रत्न होय, नवरत्न होय, महारत्न होय, जे कोनो होय, और जे संवेदक का नाम ओ बसंत कुमार। और ई जे छै अपने सब जे ई देख रहल छी जखन I T पार्कके फुल फ्लेज्ड अगर निर्माण भऽ जेतै तऽ ओकर एहन तरहक जे छै से स्वरूप बनि कऽ आबि सकैत अछि। हम सहयोगी कहबनि एकरा एस्टाब्लिश करथि और एहिके बाद जे छै से हमरा सब से अन्दर चलैत छी। तऽ कुल मिला कऽ रामनगर महिला I T I के जे परिसरमे एतेक कहने रही जे ई जे एकटा जमीन छै से एकरा लेल सुरक्षित राखल गेल छै, हालाँकि आब अलगसँ बाउंड्री दऽ कऽ एकरा जे छै से फुटा देल गेलै, जे I T I वला हिस्सा छै तकरा अलग तरहसँ अलग कऽ देल गेलै आओर I T पार्कके जे छै से अलग तरहसँ कऽ देल गेलै। तऽ कुल मिलाकऽ देख सकै छियै जे एहिठाम कंस्ट्रक्शनके जे छै से कंस्ट्रक्शनके नींव ठाढ़ केनाइ 2 मंजिलके ई I T park रहतै आओर तकर लगभग 80% 70% काज जे छै से स्ट्रक्चरिंगके हमरा तऽ लगैत अछि जे 80% काज प्रायः भऽ गेल छै। आब ओहिमे खिड़की उड़की इत्यादि जे छै से तऽ एम्हर जे से सब के काज चलि रहल छै आओर ओकर गेट वेट इत्यादि एहन तरहक काज जे छै से सब आब एहिठाम कयल जेतै। तऽ कुल मिलाकऽ ई एकटा बहुत पैघ उपलब्धि जे छै से कहि सकै छियै, खास कऽ जे I T सेक्टरके जे लोकसभ छथि से अपन स्टार्टअप जे छै से एहिठाम लगा सकै छथि आओर I T चाहे ओ सॉफ्टवेयरसँ रिलेटेड जे चीज छै तकरा वैश्विक स्तर दोसरसँ जोड़ि सकै छथि। तऽ कुल मिलाकऽ ई एकटा बेहतरीन बहुत ठोसगर जे छै से ई सरकारके ई काज छै आओर बहुत लब्ध प्रतीक्षित जे छै से परियोजना छलैए। आ जाहि टाइममे रविशंकर प्रसाद I T मंत्री छलाह, अर्थात जे सूचना एवं प्रौद्योगिकी हुनका लगमे छलनि हेँ, ताहिठाम ताहि समयमे एकर घोषणा भेल छलै आओर बिहारके जे तत्कालीन उप मुख्यमंत्री छलाह सुशील मोदी सेहो लगातार एहिपर जे छै से चर्च परिचर्च करैत रहला आओर जेकि पछिला हमरा सभक जे वीडियो छल ताहि वीडियोमे हमसभ एहि बातके जिक्र सेहो कयने रही। हालाँकि एकर जे डेडलाइन छै से एकर काज सम्पन्न करबाक जे डेडलाइन छै ओ नवम्बर 21के छलैए, लेकिन जाहि तरहेँ 20 आओर 21 पूरा साल कोरोना महामारीमे अस्त व्यस्त रहलै, पूर्ण तरहेँ जे छै से कोरोनाके चपेटमे रहलै, तऽ तकरा लऽ कऽ जे छै से कनेक काजमे डिले तऽ जरूर भेलै, लेकिन एहिठाम आब देख सकै छियै जे एकटा बढ़िआँ एकर खाँका एहिठाम तैयार छै आओर कुल मिलाकऽ जे छै से एकटा ठोसगर एकटा दूरदर्शी जे छै से हमरा सबके चीज भेट रहल अछि। रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधा सँ सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग 24 घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। और खास कऽ सॉफ्टवेयरके क्षेत्रमे जे छै से मिथिला पूरा दुनिआके सङ्गे अपना आपके जोड़ि सकैए। बिहारके ई दोसर I T park हेतै। एकरासँ इतर भागलपुरमे सेहो I T park बनेबाक काज चलि रहल छै, लेकिन हमरा लगैत अछि जे अक्टूबरसँ नवम्बर तक जे छै से एकर प्रोजेक्शन छै, छै एकर प्रस्तावित जे समय सीमा छै से ओहि डेडलाइनमे हमरा लगैत अछि जे ई बनिकऽ तैयार भऽ जायत, कारण एखन मई, जून, जुलाई, अगस्त, सेप्टेम्बर 5 महीनाके समय छै। तऽ हमरा लगैत अछि जे एकर साज सज्जा या आवरण करबाक जे कोनो काज रहतै से ओहि समयमे ई सब पूरा भऽ सकैत छै। तऽ हमरा लगैत अछि जे एकटा जे पॉजिटिव वाइब्स छै, जे एकटा जे सार्थक सकारात्मक ऊर्जाके निर्माण छै, से प्रायः हमरा किछु किछु काजमे होइत देखना जा रहल अइ। खास कऽ एयरपोर्ट अयलाके बाद जे दरभंगा या मिथिलाके जे एकटा पाँखि लगलै, जे एकटा उड़ान भेटलैए, ओहि उड़ानके बाद एम्सके हमरा सब देखेबे केलहुँ हँ जे माटि भराइके काज चलि रहल छै। I T park जे छै से software technology park of India, जकर एकर नाम इएह नामसँ एकरा जानल जेतै, तऽ ओम्हर तारामण्डलके काज सेहो बहुत जोर शोरसँ चलि रहल छै। तऽ कुल मिलाकऽ हमरा लगैत अछि जे मिथिलाके जे हब छै, हमरा सभक जे दरभंगा अइ, ओ दरभंगा हमरा लगैए जे आब विकसित भऽ रहल छै। आओर विकसित जे छै से ओ मल्टीपल डायमेंशनल जे छै, ओकरा हर दिशामे कहि सकै छियै। विभिन्न क्षेत्रमे एयरपोर्ट अलग तरहक कनेक्टिविटी दऽ रहल छै, एम्स अलग तरहक कनेक्टिविटी देतै, ई सॉफ्टवेयर पार्क जे छै से एकटा अलग तरहक एहिठामसँ सञ्चार हेतै ऊर्जाके, तऽ ओम्हर तारामण्डल, एहिके बाद जे छै से पोखरिमे सोलर सिस्टम, एहन एहन तरहक जे चीज छै। आओर कुल मिलाकऽ ईसब हमरा लगैत अछि जे किछु सार्थक जरूर एहिठामसँ संवाद सम्प्रेषित कऽ रहल छै। कोशिश करै छी जे हमसब उपरो चलिकऽ देखिए जे की केना एकर कंस्ट्रक्शन भऽ रहल छै। आओर ई एकटा बहुत सार्थक, बहुत पॉजिटिव जे छै से ई खबरि छै। आओर एहिके लेल सरकारके जतेक धन्यवाद दिए ओ कम नहि छै, कारण हमसब आलोचनात्मक खबरिके सम्प्रेषण करैत रहै छी जे एहिठाम ई नहि भेलै, शिकायतवला एहिठाम ई नहि भेलै, लेकिन जे भऽ रहल छै तकरो खबरि जे छै से हमरा सबके देखेबाक चाही, ओकरो बतेबाक चाही जे नहि, ई काज भऽ रहल छै। तऽ ई अपने सब देख सकै छियै जे एकर ई प्रथम जे ग्राउंड फ्लोर छै आओर हमरा सब ऊपर सीढ़ीसँ चढ़बाक कोशिश करैत छी आओर ओहिठाम अपने लोकनिके देखायब जे एकर जे स्ट्रक्चर छै। पहिले कहलहुँ हेँ जे 2 फ्लोरमे एकरा, 2 तलमे जे छै से एकरा विभक्त कयल गेलै। 2 तल्लाके छै, ग्राउंड फ्लोरके बाद फर्स्ट आओर फर्स्टके बाद सेकेंड, अर्थात प्रथम तल, द्वितीय तल। तऽ हमरा सब प्रथम तल पर छी आओर सहयोग कहबनि कि कने एक बेर कैमरा पैन कऽ कऽ देखाबथि जे ई एकटा हॉलनुमा रूम छै आओर ओहिके बाद ओम्हर सेहो रूम सब छै। तऽ की केना छै से कैमराके माध्यमसँ अपने सबके देखना जा रहल अछि। आओर काज एकर जोर शोरसँ चलि रहल छै। एहिमे भऽ सकै छै जे किछु एडमिनिस्ट्रेटिव ब्लॉक्स हेतै, जाहिमे ओहिठुनका जे एडमिनिस्ट्रेशनसँ सम्बन्धित जे कोनो काज हेतै से भऽ सकैत छै। आओर ई एकटा सरदर हॉल छै, भऽ सकै छै एहिमे एग्जीबिशन या फेर एहन तरहक जे कोनो चीज सब छै तऽ से। आओर एहिके बाद एकटा ई दोसर ब्लॉक छै, एहिमे हमरा लगैए जे एहिमे किछु एडमिनिस्ट्रेशनवला पार्ट जे छै से एहिमे किछु ऑफिशियल जे चीज सब हेतै से एहिमे भऽ सकैत छै। तऽ ई ऑफिस छै आओर ओम्हर जे छै से एग्जीबिशन या फेर ओम्हर कोनो तरहक आओर जे चीज छै से भऽ सकैत छै। एकरा बाद आब एकर द्वितीय तल, अर्थात जे सेकेंड फ्लोर छै, ताहिपर हमरा सब चलि कऽ जेबाक कोशिश करैत छी जे ओहिठाम देखियै जे कि सेमे जे छै से सेमे स्ट्रक्चर ओहोठाम छै या ओहिमे किछु परिवर्तन भेलैए। मेडी वर्ल्ड अत्याधुनिक सुविधा सँ लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर, जाहिठाम ICU, CCU, NICU, emergency operation theatre, ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि। अनुभवी डॉक्टरक पैनल और चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आब हमरा सब जे छै से ऊपर आबि गेल छी आओर ऊपर जे छै से देख सकै छियै ओ जे अहाँ सबके नक्शा देखेने छलहुँ हेँ, तऽ ओकर जे गोलम्बर छै तऽ गोलम्बर फाइनल राउंडमे छै आओर एम्हर एकरा छत खाली राखल गेलैए आओर एहि क्षेत्रमे जे गोलम्बर छै तकर सेटरिंग हटेबाक काज चलि रहल छै। तऽ एहिठाम किछु जे लेबर सब छथि से सब काज कऽ रहला अछि। आओर देख सकै छियै जे एकटा ब्लॉक इहोमे बनायल जेतै गोलम्बरमे, इहो ऑफिसके भऽ सकै छै जे नीचाँमे कोनो तहन फेर टेक्नोलॉजीसँ रिलेटेड चीज हेतै आओर एकरा एग्जीबिशन लगायल जाय। हालाँकि केओ गोटा अधिकारी एहिठाम फिलहाल नहि छथि आओर एकर जे रूपरेखा छै से हमरा सबके ताहि तरहेँ तऽ जरूर नहि एखन बतायल गेलै या नहि नरेट कयल गेलै, लेकिन जे वस्तु स्थिति छै ओ सन्तोषप्रद छै। आओर कुल मिलाकऽ जे छै से ई कहल जा सकैत अछि जे किछु सार्थक या कुल मिला कऽ ई कहल जा सकैत अछि जे सार्थक ऊर्जासँ ओतपोत करैवला जे किछु खबरि सब छै से हमरा सबके देखना जा रहल अछि। आओर कुल मिला कऽ जे छै से अबैवला समयमे जे ई एखन स्ट्रक्चर ठाढ़ होइत देख देख रहल छियै, ओहि स्ट्रक्चरके जे एकर मूल, एकर जे मूर्त रूप छै तहूमे अपने सब देख सकै छी। आओर एकटा नमहर जे छै से पॉजिटिव सार्थक संवाद एहिठामसँ मिथिलाके खास कऽ सूचना एवं प्रौद्योगिकीके क्षेत्रमे, इलेक्ट्रॉनिक आओर टेलीकम्युनिकेशनके क्षेत्रमे जे छै से हमरा सब देख सकै छियै। आओर ई I T पार्कके माध्यमे जे छै से बिहारके दोसर आओर मिथिलाके प्रथम जे ई I T park छै से अपन विकास गाथा जे छै से अवश्य लिखत। आओर उम्मीद करै छी जे अबैवला समयमे ई अपन मूर्त रूपमे आबिकऽ आओर अपन जे यश प्रतिष्ठा छै तकरा मिथिलासँ पूरा वैश्विक स्तरपर कनेक्ट कऽ कऽ जे मैथिल पुत्र सब सॉफ्टवेयर टेक्नोलॉजीके क्षेत्रमे छथि ओहो सब जे छै से अपना गाँव दिस आबिकऽ अपना गाँवसँ जुड़िकऽ जे छै से चाहे ओ ओवरसीज होइ या सब कॉन्टिनेन्ट होइ या फेर अपन जे गाम ठाम छै ताहिमे अपन परिचय, अपन पताखा आओर मिथिला मैथिलीके जे छै से गौरवान्वित करबाक काज अवश्य करता। ताधरि ई जे छै से सार्थक खबरि अपने सब देखू। फेर कोनो एहने खबरि तकबाक लेल हमरा सब एहिठामसँ निकलैत छी। जँ अपने सब चैनलके यूट्यूबपर देख रहल हैब तऽ एकरा सब्सक्राइब केनाइ नहि बिसरी, फेसबुकपर देखैत हैब तऽ एकरा लाइक शेयर अवश्य कऽ दियै। आओर जेहन तरहक खबरि जे छै से अपने सब देखऽ चाहै छी, कतहु सरकारसँ सीधे सवाल तऽ कतहु सरकारक जे काज छै तकर प्रशंसा, एहि दुनूके मिश्रणक सङ्ग जे छै से हमरा सब अपने लोकनिक बीच अबैत रहब। ताधरि अपने सब अपन मिथिला, अपन भाषाके जे छै से मीडिया, एकरा सबके अपने सब स्नेह दैत रहियै, प्रेम दैत रहियै। एहिठामसँ एतबे, अगिला कोनो जगहपर भेटैत छी आओर अगिला अङ्कमे जे छै से किछु आओर नव तकबाक कोशिश हमरा सब कऽ रहल छी। ताधरिके लेल अपने लोकनिसँ विदा लैत अपने सबके नमस्कार कऽ रहल छी। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय हिन्द।